नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। भारतीय सीमा क्षेत्रक भन्सार कार्यालय सब में भन्सार असूली के नाम पर भ रहल दुर्व्यवहार एवं गैर कानूनी काज बंद करबा लेल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी सरकार से केलक मांग। 4 सूत्रीय मांग रखैत रिपोर्टर्स क्लब जनकपुर द्वारा आइ से आमरण अनशन शुरू। सिंहदरबार के प्लास्टिकक झोड़ा मुक्त क्षेत्र सरकार केलक घोषणा। माओवादी के दबाव देव 9टा छोड़ दल सहमत। नेपाली कांग्रेस आह्वान केने बैसार में संयुक्त मधेसी मोर्चा द्वारा बहिष्कार। समाचार विस्तार में। भारतीय सीमा क्षेत्रक भन्सार कार्यालय सब में भन्सार असूली के नाम पर भ रहल दुर्व्यवहार एवं गैर कानूनी काज बंद करबा लेल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी सरकार से मांग केलक अछि। तमलोपाक उपाध्यक्ष द्वय हृदय त्रिपाठी एवं बिरखेश चंद्रलाल सहितक प्रतिनिधि मंडल आइ उप प्रधान तथा अर्थमंत्री भरत मोहन अधिकारी के एहि विषय में ज्ञापन पत्र बुझबैत ई मांग केलक अछि। मांग पूरा नहि भेला पर तमलोपा प्रतिनिधि मंडल आगा कदम उठाबऽ लेल बाध्य भ जायत अर्थमंत्री अधिकारी समक्ष स्पष्ट केलक अछि। नगद 100 से अधिक मूल्यक सामग्री में भन्सार लेबक हाल ही सरकार द्वारा कैल गेल निर्णय के विरोध करैत सरकारक ई निर्णय तराई मधेशक जनता के लेल अव्यवहारिक तथा दुख देवक उद्देश्य से लेल गेल ज्ञापन पत्र में उल्लेख अछि। तहिना नेपाल भारत सीमा क्षेत्रक दुनू देशक जनता बीचक सांस्कृतिक, पारंपरिक, धार्मिक सहितक संबंध के कारण वर्षो से सीमा क्षेत्रक बाजार से दैनिक उपभोग्य वस्तु के खरीद बिक्री भ रहलाक बावजूदो एहि प्रकारक निर्णय करब मधेसी जनता ऊपर विभेदपूर्ण नीति के उपज रहल तमलोपा के निष्कर्ष छैक। एहि प्रकारक निर्णय से सीमा क्षेत्रक जनता अनावश्यक रूपेण प्रताड़ित होबक संगे भविष्य में नेपाल भारत बीचक संबंध में सेहो प्रतिकूल असर पड़ि सकैत अछि। ई अव्यवहारिक काज अविलंब करबा लेल तमलोपा सरकार से मांग केलक अछि। भन्सार असूली के नाम पर सीमा क्षेत्रक भन्सार कार्यालय में सर्वसाधारण जनता ऊपर भ रहल दुर्व्यवहार बंद करक मांग करैत भाड़ा में लाओल जा रहल समियाना, लाउड स्पीकर सहितक सामग्री में सेहो भन्सार लेल जा रहल अछि, ज्ञापन पत्र में उल्लेख अछि। चार सूत्रीय मांग रखैत रिपोर्टर्स क्लब जनकपुर द्वारा जिला प्रशासन कार्यालय धनुषा परिसर में शुरू केने धरना आइ से आमरण अनशन में परिणत भेल अछि। जनकपुरक पत्रकार सुरेश यादव ऊपर कैल गेल दुर्व्यवहारक घटना के विषय में सत्य तथ्य पता लगावऽ लेल खोजबीन समिति पत्रकार सुरेश यादव ऊपर दुर्व्यवहार केनिहार प्रहरी नायब निरीक्षक शशि ठाकुर के निलंबन क कार्यवाही, प्रहरी उपरीक्षक दिनेश समात्य ऊपर कार्यवाही तथा संचारकर्मी सबक सुरक्षाक मांग करैत संचारकर्मी सब आइ से आमरण अनशन शुरू केलक अछि। तहिना आइ देल गेल धरना से कार्यालयक काम काज प्रभावित भेल छल। धरना में पुलिसक हस्तक्षेपक कारणे अनशन कार्यक्रम तय कैल गेल अछि। एहि बीच प्रहरी नायब निरीक्षक ठाकुर के आइ जिला प्रहरी कार्यालय में स्पष्टीकरण आ काल्हि अंचल प्रहरी कार्यालय में आनल जायत पुलिस स्रोत जनौलक अछि। एहि बीच पत्रकार महासंघ धनुषा धरना में पुलिसक हस्तक्षेप के घोर भर्त्सना करैत दोषी के कार्रवाई करक मांग केलक अछि। उक्त घटना के वार्ता एवं संवाद से निष्कर्ष लगावक लेल सब केओ से अपील केलक अछि। सरकार सिंह दरबार के प्लास्टिकक झोड़ा मुक्त क्षेत्र घोषणा केलक अछि। विश्व वातावरण दिवस के अवसर में आइ आयोजित कार्यक्रम में प्रधानमंत्री झलनाथ खनाल सिंह दरबार के प्लास्टिकक झोड़ा मुक्त क्षेत्र घोषणा केलनि अछि। एहि घोषणाक संगे आब सिंह दरबार में 20 माइक्रोन से कम तौल के प्लास्टिकक झोड़ा या प्लास्टिक जन्य सामग्री प्रयोग में रोक लगाओल गेल अछि। प्रधानमंत्री खनाल एहि काम के कानूनी आ नीतिगत रूप में अखनो व्यवस्थित क क आगामी आर्थिक वर्ष में अभियानक रूप में देश भरि लागू कर आ कराबक सरकारक नीति रहल बतौलनि अछि। सरकार निर्देशिका बना क 3 महीना भीतर देश भरि 20 माइक्रोन से कम तौल के प्लास्टिकक झोड़ा या प्लास्टिक जन्य सामग्री प्रयोग में रोक लगावक तैयारी केलक अछि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस आ छोट 9 दल 5 बुंदे सहमति अनुसार शांति प्रक्रिया आगू बढ़ाव माओवादी के दबाव देव सहमत भेल अछि। कांग्रेस पार्टी कार्यालय सानेपा में आई भेल विमर्श में 5 बुंदे सहमति अनुसार ठोस रूपेण शांति प्रक्रिया आगू बढ़ाव माओवादी के दबाव देवक सहमति भेल अछि। माओवादी ऊपर विश्वास करक वातावरण बनि गेल कहैत 10 दल शांति प्रक्रिया में ठोस कदम उठाब माओवादी के दबाव देवक निष्कर्ष निकाललक अछि। माओवादी अखन दोहरा सुरक्षा प्रणाली सहितक सामान्य बात सब मात्र कयलक अछि। बैसार में सहभागी नेपाल परिवार दल के नेता एकनाथ ढकाल कहलनि जे हथियार सँ अलग होब माओवादी के ठोस कदम उठाबऽ पड़त। विमर्श में कांग्रेस नेता सब माओवादी विगत में भेल सहमति सब में नया नया व्याख्या शुरू केने कहैत गंभीर आशंका व्यक्त केने छलथि। कांग्रेस सभापति सुशील कोइराला सेहो सरकार स्वयं सभक एजेंडा नहि भेल कहैत 3 महीना भीतर शांति प्रक्रिया पूरा करबा ऊपर जोर देने छलथि। एहि बीच नेपाली कांग्रेस आह्वान केने बैसार संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा बहिष्कार कयलक अछि। ज्येष्ठ 14 गते अपन अड़ान छोड़ने कहैत मधेसी मोर्चा बैसार क क कांग्रेसक बैसार बहिष्कार कयलक अछि। मधेसी मोर्चा मीटिंग क क आजुक बैसार में सहभागी नहि हेबाक निर्णय केने कांग्रेस संसदीय दलक नेता एवं उपसभापति रामचंद्र पौडेल कहलनि जे ज्येष्ठ 14 गते स्वयं सबके जते अड़ान लेबाक चाही ओते नहि लेलाक कारणे ओ सब असंतुष्ट अछि। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड अपन सुरक्षा में रहल लड़ाकू के आई विदाई कयलनि अछि। हुनक निवास नया बाजार में भेल एकटा कार्यक्रम के बीच ओ अपन सुरक्षा में विशेष सतर्कता अपनौने प्रति विशेष धन्यवाद दैत विदाई कयलनि अछि। डिवीजन कमांडर संतु डराई के नेतृत्व में हुनक सुरक्षार्थ रहल 50टा लड़ाकू के विदाई करक क्रम में ओ भावुक भेल छलथि, एकटा सदस्य बतौलनि। डराई 7म डिवीजन कमांडर छथि त अन्य लड़ाकू सब तेसर डिवीजन में हथियार सहित जेबाक क्रम शुरू भेल अछि। आब माओवादी नेताक सुरक्षा में सरकारी सुरक्षाकर्मी मात्र रहत। अन्य नेता सबके सुरक्षा में रहल लड़ाकू सब 1 सप्ताह भीतर शिविर में घुरि जायत, लड़ाकू प्रमुख नंद किशोर पुन जानकारी देलनि। माओवादी स्थायी समितिक बैसार नेता सबके सुरक्षा में रहल लड़ाकू सबके शिविर में पठावक निर्णय केने छल। माओवादी नेता के सुरक्षा में करीब 100 लड़ाकू आ हथियार शिविर बाहर छल। उप प्रधानमंत्री कृष्ण बहादुर महरा गृह मंत्रालयक जिम्मेवारी लैते एसपी सरुआ आई औपचारिक रूप में रद्द कयलनि अछि। गृह मंत्रालय के सेहो कार्यभार सम्हारने प्रधानमंत्री झलनाथ खनाल आ तत्कालीन गृह सचिव गोविन्द कुसुम धरफरी में केने प्रहरी मुख्यालयक बदली रद्द कयल गेल अछि। आब नया प्रहरी महानिरीक्षक पर रविन्द्र प्रताप शाह बदली के सूची तैयार करता। बदली में पड़ल 30टा सँ बेसी एसपी सब काज में पहुंच गेल छलथि, मुदा धरफरी में कयल गेल बदली के 3 दिनक बाद उप प्रधान एवं गृहमंत्री महरा रोक लगौने छलथि। महरा एहिसँ पहिनहि समय नहि मिललाक कारणे एसपी के बदली बदर कयल गेल बतौने छलथि। स्वयं कार्यभार सम्हारैत काल प्रहरी अधिकृत सभक बदली उपयुक्त नहि रहल हुनक तर्क छलनि। सेना समायोजन विशेष समिति लड़ाकू समायोजनक कार्यतालिका बनावक लेल मातहत के सचिवालय के निर्देशन देलक अछि। विशेष समितिक आई बैसल बैसार सँ कोन काज कखन करबाक स्पष्ट समय तालिका बनाबऽ लेल सुझाव देबक लेल सचिवालय के निर्देशन देल गेल सदस्य वर्षमान पुन जानकारी देलनि अछि। कार्यतालिका के अंतिम रूप देब विशेष समितिक बैसार काल्हि बैसत। रवि, मंगल आ बृहस्पति दिन मात्रे बैसैत आयल विशेष समितिक बैसार कम समय भेलाक कारणे नियमित बैसत पुन बतौलनि अछि। बैसार में सहभागी प्रधानमंत्री झलनाथ खनाल लड़ाकू समायोजनक कार्यतालिका के निष्कर्ष लगाओल जायत जानकारी देलनि अछि। भारतक प्रमुख निर्वाचन आयुक्त डॉक्टर एस वाई कुरेशी 3 दिनक नेपाल भ्रमण के लेल काल्हि काठमांडू आबि रहल छथि। कार्यवाहक प्रमुख निर्वाचन आयुक्त नीलकंठ उप्रेतीक निमंत्रण में कुरेशी नेपाल भ्रमण में आबऽ लागल छथि। कुरेशी के नेपाल भ्रमण के क्रम में दू देश बीच प्राविधिक सहयोग, आदान प्रदान आ क्षमता अभिवृद्धि संबंधी समझदारी पत्र में हस्ताक्षर हेबाक कार्यक्रम रहल निर्वाचन आयोग जनौलक अछि। मेसिन रिडेबल पासपोर्ट एमआरपी आब धनुषा सहित 20 जिला सँ यह साउन महीना सँ देल जेबाक निर्णय कयल गेल अछि। विकेंद्रीकरण नीति अनुरूप साउन सँ आसिन धरि क 20 जिला सँ एमआरपी फॉर्म बुझ आ तोकल गेल मिति में पासपोर्ट ओहिठाम सँ देल जायत। 2067 पुस 11 में शुरू भेल एमआरपी पद्धति में एमआरपी फॉर्म बुझाब आ 1 महीनाक बाद पासपोर्ट ल एखन धरि काठमांडू जाय पड़ैत छल। साउन में 5, भादव में 10 आ आसिन में 5 जिला में सेवा पहुंचाओल जायत। परराष्ट्र सचिव मदन कुमार भट्टराई जानकारी देलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। भारतीय सीमा क्षेत्रक भन्सार कार्यालय सब में भन्सार असूली के नाम पर भ रहल दुर्व्यवहार एवं गैर कानूनी काज बंद करबा लेल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी सरकार से केलक मांग। 4 सूत्रीय मांग रखैत रिपोर्टर्स क्लब जनकपुर द्वारा आइ से आमरण अनशन शुरू। सिंहदरबार के प्लास्टिकक झोड़ा मुक्त क्षेत्र सरकार केलक घोषणा। माओवादी के दबाव देब 9टा छोट दल सहमत। नेपाली कांग्रेस आह्वान केने बैसार। संयुक्त मधेसी मोर्चा द्वारा बहिष्कार। एहिक संग आजुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। रसगर सुनु आ चहटगर सुनु रसगर, रसगर सुनु आ चहटगर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। ई जानकी एफएम अहीं सबके छ, मन माफिक अपन बात एहि सँ सुनु, मन माफिक अपन बात एहि सँ सुनु, मन माफिक अपन बात एहि सँ सुनु। अपन रेडियो अपन तर्ज, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।